मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत करि रहल छी। तहन अपन भाई के नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन कयने रहौं जे इब्राहिमक पत्नीक मृत्यु भऽ गेलनि आ ताहि कालमे हुनक अवस्था 127 बरखके रहनि। एहि अवस्थामे हुनक मृत्यु भेल रहनि। इब्राहिम हुनका ओतऽ कब्बर खरीद कऽ गाड़ि देलखिन, जतऽ पिता परमेश्वर कहने छलखिन जे एहि भूमिके हम अहाँके दऽ देब। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि पर देखब वा पढ़ब वा समझब जे परमेश्वर कोना कऽ इसहाकक जिंदगीमे काज केलखिन। एहिक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। एहिसँ पहिने हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहन आगाँ बढ़ब। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, अहाँक प्रभु कृपा दया करुणा हमरा सब गोटेक ऊपर बनल रहे प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचन समझैमे बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब देखियौ, हमरा लोकनि एहि संसारमे रहैत कालमे अपन पारिवारिको जिंदगीक ऊपर विचार करैत रहैत छी, मुदा अहाँ ई नहि बुझबै कि परमेश्वरके अहाँक पारिवारिक जिंदगीक प्रति कोनो चिंता नहि छनि। एहि बातक हमरा लोकनि आजुक अध्ययनमे देख रहल छी। जेना अहाँके मालूमे अछि जे हमरा लोकनि अखन पवित्र पोथी बाइबिलके प्रथम पोथीके अध्ययन करि रहल छी। आजुक दिन जे हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी ओ अध्याय थिक 24। मुदा एहिमे हमरा लोकनि देखै छियै जे ईसाक कोना कऽ अपन पत्नीक प्राप्तिमे सफल भेलाह। एहि बातसँ एहिठाम एकटा बात सिद्ध होइत अछि जे परमेश्वर अहाँक वैवाहिक जिंदगी, अहाँक सांसारिक जिंदगीमे सेहो बड्ड रुचि राखैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि परमेश्वर अहाँसँ नेह नहि राखैत छथि। कतेक गोटे कहलखिन कि परमेश्वरके हमर पारिवारिक जिंदगीसँ, मुदा हमर व्यवहारिक जिंदगीसँ, मुदा हमर वैवाहिक जिंदगीसँ हुनका की मतलब अछि? मुदा एहन बात नहि अछि। परमेश्वरके एहि सबटा बातसँ मतलब रहैत अछि। मुदा परमेश्वरक पोथीमे एहि बातक अहाँ रुचिकर ढङ्गसँ सीख सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ अध्ययन करि सकलहुँ हँ और एहि अध्ययनके अहाँ बड़ रुचिकर बना सकलहुँ हँ। हे हमर श्रोता भाइ बहिन, हम अहाँसँ कहब कि परमेश्वरक नेह अहीँके लेल अछि, तकरासँ अहाँ अलग नहि होयब, कि किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँसँ नेह राखै छथि। तैँ पवित्र पोथीके 24 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातके अध्ययन करि रहल छी। तहन आउ एहि अध्यायके पहिल पदके हमरा लोकनि पढ़ि लै छी। आब एहिठाम एहि तरह लिखल गेल छै, इब्राहिम वृद्ध भऽ गेल छलाह आर हुनक अवस्था आब बहुत भऽ गेल रहनि, मुदा परमेश्वर हुनका सब बातमे आशीष देने रहथिन। अब तऽ हमरा लोकनि एहि बातक अध्ययन कयने छलहुँ हँ जे इब्राहिमके पिता परमेश्वर सब बातमे आशीष देने छलखिन, मुदा आइ अहूँके पिता परमेश्वर सब बातमे आशीष देबाक लेल उपस्थित भेल छथि। मुदा जँ अहाँके विश्वास अछि तऽ अहाँ पिता परमेश्वरक दिससँ अर्थात प्रभु यीशु मसीहसँ आशीष प्राप्त करि सकलहुँ हँ, आ जँ नहि विश्वास राखब तऽ हुनकासँ अहाँ आशीष प्राप्त नहि कर सकलहुँ हँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्ट रूपेँ बतायल गेल छै कि जे केओ पिताक ऊपर विश्वास राखत ओ हुनकासँ आशीष प्राप्त करत, मुदा जे केओ नहि राखत हुनका आशीष नहि भेटतनि। तहन आउ एकटा पद आरो पढ़ि लै छी एहि अध्यायके। एहिठाम एहि तरह बतायल गेल छै, तैँ इब्राहिम अपन ओहि खवासके जे हुनका घरमे बड्ड पुरनिया रहथि बजा कऽ कहलखिन जे अहाँ अपन हाथ हमरा जंघाक नीचाँमे राखू। तहन दोसर पदमे एहि तरह बतायल गेल छैक, और सरंगंग आ पृथ्वीके ऊपर जे परमेश्वरक अहाँ शपथ खा कऽ कहियौ कि जे हम अहाँके लेल अर्थात अहाँके बेटाके लेल जे कन्या खोजक जा रहल छी ओ कोनो कनानीमे सँ नहि रहत। 24 अध्यायके 3 पदमे ई बात बतायल गेल छैक। अब मुदा जँ अहाँ हमरा लऽ जायब, एना कहियो इब्राहिम कहलखिन कि जँ अहाँ चाहै छी कि हमर बेटाके लेल जँ अहाँ कन्या खोजी तऽ जतऽ हमर देश अछि ओतयसँ अहाँ खोजि कऽ आनि देब। ई बात इब्राहिम अपन खवाससँ विनती करलखिन। एहिठाम एकटा बात हमरा लोकनि आरो देख सकलहुँ हँ कि इब्राहिम कतेक विनम्र मनुख छलाह। तैँ हम अहूँसँ कहब, जेना इब्राहिम अपन जिंदगीमे विनम्र छलाह, विनीत व्यक्ति छलाह, अहूँ विनम्र आ विनीत मनुखक रूपमे उपस्थित भऽ कऽ अपना समाजक लेल काज करू। 24 अध्यायके 4 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, मुदा अहाँ हमरा देशमे जाकऽ आर कुटुम्बीके बीचमे इसहाकक हेतु एकटा पत्नीके लऽ कऽ आनब। अर्थात इसहाकक प्रति अब पिताके जिम्मेवारी बढ़ि गेल रहनि। एना कहियो अब इब्राहिम चाहैत रहथिन कि हुनक बेटाके विवाह भऽ जाय। ई देखियो एकटा सांसारिक बात एहिठाम बतायल गेल छैक। एकर मतलब इएह भेलै कि पिता परमेश्वर हमर संसारिको जिंदगीमे बड्ड खुशी रहै छथि, एना कहियो बड्ड रुचि राखैत छथि। तहन पिता परमेश्वर हुनकासँ एहि तरह बातचीत करलखिन। तहन 24 अध्यायके 6 पदमे अहाँ एहि तरहसँ देख रखलहुँ हँ, ध्यान राखब जे हमर पूत इसहाकक ओतऽ कहियो नहि लऽ जायब। अब ई बात किएक ओतऽ कहलखिन से हमरा लोकनि कनिक एहिठाम मनन करब, तहने हमरा लोकनि एहि बातक बुझि सकलहुँ हँ। एहिठाम इब्राहिम बड्ड स्पष्ट रूपे कहै छथि, एना कहियो एकटा कठोर आदेश अपन खवासके दै छथिन जे हम अहाँ कहै छी वएह टा काज अहाँ करब, किएक तऽ हमर पुतक लेल आर कतहु दोसर ठामसँ हुनका लेल कनिया उठा कऽ नहि आनबिक। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी जे इब्राहिम अपन पिताके काज, जे पिताके काज होइत अछि तकरा ओ करि रहल छथिन। प्रभु हुनका देने छनि, एहि बातक ऊपर ओ देखै छथिन। हम एहिठाम देखै छी जे इब्राहिमक विश्वास कतेक नीक रहनि, मुदा एना कहियो ओ अपन खवासक ओतऽ पठा रहल छथिन, मुदा एहिके बादो हुनका अपन खवासक प्रति बड्ड विश्वास रहनि। अब एहिठाम हमरा लोकनि देखियौ, हमरो घरमे मुदा अहीँके घरमे एहन लोक सब रहैत छथि जिनका ऊपर हमरा सब गोटेके विश्वास करऽके आवश्यकता अछि। इब्राहिमक खवास इसहाकक लेल पत्नी खोजऽमे ओहिठामसँ पड़ेलाह। एहि बातक हमरा लोकनि 24 अध्यायके 10 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सीख सकलहुँ हँ। एक गोटे एहिठाम कहलखिन कि मुदा हमरा सबके इसहाकक विवाहसँ की शिक्षा भेटत? हम अहाँसँ कहै छी, देखियौ हमर सभक जिंदगीमे विवाह एकटा बड्ड महत्वपूर्ण काज अछि। एना कहियो कि एकटा जिंदगीके, मनुखक जिंदगीके एकटा महत्वपूर्ण काज अछि, तैं हमरा लोकनि विवाहक प्रति बड्ड सजग रहै छी। तहन ओ खवास 10टा ऊँट लऽ कऽ आओर सबटा नीक नीक वस्तुके लऽ कऽ मेसोपोटामियाके नाहोर नामक नगरीमे लग जतऽ ओ छलाह ओतऽ पहुँचलाह। एहि बातके अहाँ 24 अध्यायके 10 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आ पिता परमेश्वरसँ ओ प्रार्थना करैत छथि कि हे पिता परमेश्वर, हम अपन मालिकक बेटाके लेल जे ठाम कनिया खोजक लेल आयल छी, प्रभु हमरा अहाँ सफल करब। एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ कि हमरो लोकनि जँ चाहै छी कि कोनो ने कोनो तरहे हमरा सब एहि जिंदगीमे सफल भऽ जाइ, एहि जिंदगीमे हमरा सब लोकनि आगाँ बढ़ी, तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक प्रेम, हुनक कृपा, हुनक दया, हुनक करुणाके आवश्यकता अछि। जँ हमरा लोकनि चाहै छी कि हुनक कृपाक बिनु अपना काज कऽ लेब, कि कहियो नहि भऽ सकैत अछि। एहि बातक अहाँ ध्यान राखब। तहन आउ देखियौ ओतऽ की भऽ रहल अछि। तहन उत्पत्तिक पोथी तकर 24 अध्याय 11 पदमे एहि तरहे बतायल गेल छैक। आ ओ अपन ऊँटके नगरीके बाहर एकटा कुआँके लग बैसा देलखिन। ई संध्याके काल रहैक, जाहि कालमे दाइ माय अपन एना कहियो पानि भरबाक लेल निकलैत रहली। तहन ओ प्रार्थना करऽ लागल जे हे हमर परमेश्वर, हमर मालिक इब्राहिमक ऊपर दया करू आ आजुक दिन हमर काज सिद्ध करू। एहिठाम देखियौ, जँ अहाँ कोनो काजक लेल अपना घरसँ निकलैत छी तऽ पिता परमेश्वरसँ प्रार्थना कऽ कऽ जँ निकलबै तऽ निश्चित रूपेण अहाँके काज भऽ जायत, मुदा जँ नहि निकलबै तऽ अहाँके कोनो काज नहि होइत। ई बात पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्ट रूपेँ बतायल गेल छैक। तहन ओ दास मने मोन प्रार्थना करऽ लागलखिन जे हे प्रभु, जे स्त्री आइ हमरा पानि पियौती, हम अहाँसँ प्रार्थना करै छी प्रभु, ओहि स्त्रीके हमर मालिकक बेटाके लेल अहाँ दऽ दी। आ जाहि स्त्रीके घड़ासँ हम पानि अपना ऊँट सभके पियाएब, वएह हमर मालिकक पूत इसहाकक पत्नी बनैक। किएक तऽ हे प्रभु, हम तऽ एकटा कहियो जलक सोताक लग ठाढ़ छी। एहि बातक मनन अहाँ 24 अध्यायके 13 पदमे करि सकलहुँ। अब एहिठाम कोनाक भेल ई बात इब्राहिमोके जिंदगीमे कतऽसँ आबि गेलैक, ई बात हमरा लोकनि विचार करि कऽ देख सकलहुँ। देखियौ प्रार्थनाक जिनगीके कतेक असर होइत अछि। मुदा हुनक प्रार्थना खत्म होइते पिता परमेश्वर हुनक बात सुनि गेलखिन। तैँ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै कि संकटक कालमे अति सहजसँ हम मिलैवला परमेश्वर थिकहुँ हेँ। जँ अहाँके लेल पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ। भजनक पोथी तकर 46 अध्यायके 1 पदमे ई बात बतायल गेल छैक। एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि 46 भजनक जे एकटा पहिल भजन अछि ओहिमे ई बातक बड स्पष्ट रूपे बतायल गेल छैक। जहन ओ ई बाजतैये रहत तहन ओहि कालमे ओ जिनक नाम रिबका रहनि, जे इब्राहिमक भाय नाहोरक बेटाके बेटी रहली, ओ ओतऽ एना कहियो कंधा पर घड़ा लऽ कऽ आबि गेली। ओ अति सुन्दर आ कुमारि छलीह। ओ हुनकासँ पानि मांगलखिन कि जे हमरा पानि पियाबऽ। मुदा ओ अर्थात रिबका कहलनि जे हे प्रभु, पानि अहाँ हमरासँ पी लिअ। तहन ओ अपन ऊँटक लेल पानि मांगलखिन। रिबका कोनो साधारण कन्या नहि छलीह, मुदा ओ बड्ड सुघड़ कन्या और बड्ड रूपवती सेहो छलीह। अर्थात पिता परमेश्वर रिबकाके बड्ड रूपवती सेहो बनौने छलाह। अब एहिठाम देखियौ कि दूटा बात अछि। रिबका जेना सुन्दर छली, एहि तरह जेना ओ रूपवती छली, एहि तरहक गुण हुनकामे छलनि जे हुनक स्वभाव, हुनक व्यवहारमे सेहो ओ बड्ड नीक छली। एहि कारणे हुनका पसन्द आबि गेलनि। मुदा इब्राहिमके जे खवास रहनि हुनक की नाम छलै से तऽ पवित्र पोथी बाइबिलमे नहि बतायल गेल छैक। मुदा एहिठाम एकटा बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ जे ओ एकटा नीक खवास रहनि। एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ कि जे मालिकक ओतऽ हमरा लोकनि काज करैत छी, मुदा जे काज हमरा सभक भेटल अछि ताहि काजक जँ ई बात सोचिकऽ हमरा लोकनि करी कि ई काज हमरा प्रभुके दिससँ भेटल अछि तऽ निश्चित रूपेण हमरा लोकनि अपन काजमे बड्ड नीक रहब, बड्ड सत्यवादी रहब, एना कहियो सत्यक ऊपर चलैवला मनुख रहब। हुनक विनम्रतासँ इब्राहिमक दास बड्ड प्रभावित भेलाह आ ठाढ़ भऽ कऽ प्रार्थना करऽ लागलखिन कि जे कन्याके हम ओतऽ जायके इच्छा राखैत छी। तहन पिता परमेश्वर हुनक बात एहिठाम एना कहियो हुनक प्रार्थनाक उत्तर एहिठाम प्रभु परमेश्वर हुनका दऽ देलखिन। एहि बातसँ एना कहियो कि इब्राहिमक जे खवास छलाह ओ बड्ड प्रभावित भेलाह, हुनका ओ बड्ड मानैत रहथिन, सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्ट रूपेँ बतायल गेल छै कि जेना अहाँ अपन लोकक संग व्यवहार चाहै छी, एहि तरहक व्यवहार अहाँ पिता परमेश्वरसँ जँ चाहै छी कि लोक करे, मुदा गामोके लोक अहाँसँ ओही तरहक व्यवहार करे, तऽ एहि बातक अहाँ बड्ड नीक जकाँ सीख सकलहुँ हँ। एना कहियो कि परमेश्वरक योजना हुनका जिनगीमे प्रभावित भेलनि। एना कहियो कि प्रभुके आशीष हुनका भेटलनि। आब इसहाकक प्रति जे हुनक पत्नी रहनि से हुनका एहिठाम प्राप्ति भऽ गेलनि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हँ। मोनमे कतहु किछु संदेह नहि राखब जे पिता परमेश्वर हमर पारिवारिक जिनगीक प्रति विचार नहि राखै छथिन, कोनो तरहक चिन्ता नहि राखैत छथिन, से हमरा लोकनि कहियो नहि बाजि सकलहुँ हँ। किएक तऽ प्रभु परमेश्वर ई चाहैत छथि कि जेना हमरा लोकनि एहि जिनगीमे छी तैँ पिता परमेश्वर चाहैत छथि कि हमर धियापुता नीक रहै, तहने हमरा लोकनि हुनकासँ प्रेम करबनि। प्रभु परमेश्वर जानैत छथिन कि हमरा लोकनि के थिकहुँ हँ, मुदा हमरा सभक की उद्देश्य सेहो अछि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सभक इएह उद्देश्य भऽ गेल जे विवाह शादी करब, एहि संसारमे रहब आ नीक नीक काज करब आ पाइ कमायब, मोकाम बनायब, आ मुदा पिता परमेश्वरके बिसरा देब, ई काज नहि भेल। एहिठाम हमर कहक अर्थ इएह अछि जे पिता परमेश्वर चाहैत छथिन कि जे केओ पितासँ प्रेम राखैत छथि, जे केओ हुनकासँ अपन अगुवाई चाहैत छथि, हुनका जिनगीमे हुनका कृपासँ बनल रहैक, ई बात ओ सदखिन चाहैत छथिन। हम इब्राहिमक खवास थिकहुँ हँ, कि अहाँ एहिठाम हमर प्रयोजन अछि। ओ अपन प्रयोजन ओतऽ जाकऽ बता देलखिन। हम अहाँक लग एहि लेल आयल छी जे हम अपन मालिकक लेल एहि कन्याके माँगि रहल छी, जे कन्याके नाम रिबका रहनि। ई सुनि कऽ ओतऽके लोक जे हुनका घरमे रहनि ओ कहलखिन, अहाँ तऽ हमरा एहिठाम एखन एना कहियो अतिथि थिकहुँ हँ, तैँ एहि बातक हम कहियो नहि बाजि सकलहुँ हँ जे हम अहाँके नहि देब, किएक तऽ हमरा सभक ई परम्परा नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि कतेक महान परम्परा हुनक कालमे छलनि, ओहि घरके रहनि। मुदा आइयो दिन जँ हमरा लोकनि अपना दिस जाइ छी, विशेष रूपे मिथिलामे हमरा लोकनि देखैत छी कि लोक अतिथिक सत्कार करैमे बड्ड आगाँ रहैत छथि। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि अतिथिक सत्कार करनाइ बहुत नीक बात अछि आ ई बात पिता परमेश्वरके पसन्द छनि। तैँ प्रभु यीशु मसीहक प्रेम एहिठाम झलकैत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके आगमन एहि संसारमे एहि कारणे भेले रहनि कि ओ मनुख जातिसँ प्रेम राखनि। एहि द्वारा पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठा देने रहथिन। आब एहिठाम अहाँ कहबै कि तऽ प्रभु यीशु मसीह कतऽसँ आबि गेलखिन? एहिठाम तऽ अहाँ बता रहल छलियै इब्राहिमके बेटाके बारेमे, मुदा हम एहिठाम एहि द्वारे कहलहुँ हँ, हुनक प्रेम ताहि कालसँ हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख रहल छी। तहन एहिठाम एकटा पद अछि तकरा हम अहाँके लेल पढ़ि रहल छी, 24 अध्यायके 50 पद। तहन लाबान आर बातुएल उत्तर देलनि जे ई बात परमेश्वरक दिससँ भेल अछि, तैँ हमरा लोकनि नहि तऽ अहाँके संग खराबे करि सकलहुँ हँ आ नहि नीके करि सकलहुँ हँ। देखियौ, हुनका लोकनि एना कहियो अतिथि सत्कारसँ वंचित छलाह, तैँ ओ कहलखिन कि हम नहि तऽ अहाँके तिरस्कारे कऽ सकैत छी आ नहि अहाँके हम नहिए कऽ सकैत छी। ओ नहि कहैवला नहि छलाह। आब एहिठाम एकटा गुप्त भाषामे अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हँ, हुनक परिवारक दिससँ हुनका आशा भेटलनि जे हम अपन कन्याके अहाँके दऽ देब, जाहि कन्याके अहाँ लऽ जा कऽ इसहाकक संग विवाह करा सकलहुँ हँ। ई बातक अहाँ बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ। देखियौ, रिबकाक तऽ अहीँके सन्मुख अछि। देखियौ, एकटा पद एहि तरह बता रहल अछि, 24 अध्यायके 51 पद। देखियौ, रिबका तऽ अहीँक लग सन्मुखमे अछि। अहाँ रिबकाके लऽ जाउ आर परमेश्वरक इच्छाक अनुसार ई अहाँक मालिक इब्राहिमक पुतक पत्नी बनि जेतीह। एहि बातक हमरा लोकनि 24 अध्यायके 51 पदमे देख सकलहुँ हँ, अर्थात 24 अध्यायके 51 पद। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सीख सकलहुँ हँ। हुनक ई वचन सुनि कऽ इब्राहिमक दास एना कहियो भूमि पर घुटना टेक कऽ प्रभु परमेश्वरक धन्यवाद देलनि। 24 अध्यायके 52 पदमे ई बात बतायल गेल छैक। एहिठाम देखियौ, हमरा लोकनि जहन अपना जिंदगीमे कोनो काज करैमे सफल भऽ जाइ छी तऽ हमरा लोकनि पिता परमेश्वरके बिसरा दैत छी। जाहि काल धरि हमर काज नहि होइत अछि हमरा लोकनि परमेश्वर परमेश्वर जपैत छी, मुदा जहन हमर काज भऽ जाइत अछि तऽ हमरा लोकनि पिता परमेश्वरके बिसरा दैत छी। मुदा इब्राहिम ई काज नहि करलखिन। एना कहियो हुनक जे खबास छलनि ई काज नहि करलखिन, नहि ई काज इब्राहिमे कयने छलाह आ नहि हुनक दास सेहो ई काज करलखिन। मुदा एहिठाम एकटा बातक हमरा लोकनि आरो उद्घाटित करि सकलहुँ हँ जे इब्राहिम अपन खबासके एतेक नीक शिक्षा देने रहनि जे कोनो काज भेलाक बाद पिता परमेश्वरके आशीष एना कहियो प्राप्तिके आवश्यकता अछि। जँ अहाँके कोनो काज भऽ गेल तऽ पिता परमेश्वरके एहि बातक लेल धन्यवाद दऽ दियौन। आब एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीके एकटा आरो विकराल बातक देख रहल छी, महान बातक देख रहल छी कि पिता परमेश्वरक जँ हमरा लोकनि आज्ञा नहि मानब तऽ हमरा लोकनि पछतायब, हमरा लोकनि कतहु नहि कतहु फँसि जायब। मुदा जँ हमरा लोकनि पिता परमेश्वरक संग रहब तऽ हुनक आशीषके प्राप्त करब। देखियौ, एहिठाम विकराल बात आ नीक बात दुनू बतायल गेल अछि। ई बातक शिक्षा इब्राहिम अपन खबासके दऽ देने रहथिन। एकटा पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि इब्राहिमक जिंदगीमे जतेक लोक छलनि सब गोटेके ओ शिक्षा देने छलखिन कि परमेश्वरसँ अहाँ डर कऽ रहब, परमेश्वरक भक्तिमे रहब, तहने अहाँ अपन जिंदगीमे नीक नीक काज करि सकलहुँ हँ बा देख सकलहुँ हँ। जँ अहाँ डर कऽ नहि रहब तऽ अहाँ कोनो बात पिता परमेश्वरसँ प्राप्त नहि करि सकलहुँ हँ आ नहि सीख सेहो सकलहुँ हँ। हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एहि बातक ऊपर विशेष रूपे ध्यान दऽ रहल छी जे हमरा लोकनि जे पारिवारिक जिंदगी अछि तकरा ऊपर विशेष रूपे चिंता करू। मान लियौ जँ अहाँ अपन बेटासँ, अपन बेटीसँ, अपन पत्नीसँ, अपन माय बाबूसँ प्रेम नहि राखैत छी तऽ कोना कऽ अहाँ अपन समाजसँ, अपन गामसँ वा अपन देशसँ प्रेम राखबैक? एहि बातक शिक्षा हमरा लोकनि एहि अध्यायमे विशेष रूपे प्राप्त करि रहल छी। किएक तऽ पिता परमेश्वर चाहै छथिन कि जे अहाँके पारिवारिक जिंदगी अछि तकरामे अहाँ सफल रहू, तकरामे अहाँ प्रेमसँ रहू, तहने अहाँ बाहरो लोकके प्रार्थनामे याद करिकऽ हुनका लेल प्रार्थना करि सकलहुँ हेँ। मुदा अहाँ अपन देशक लेल, अपन समाजक लेल, अपन भाय बन्धुके लेल प्रार्थना करि सकलहुँ हेँ। आजुक युगमे अहाँ घुमिकऽ देखबै तऽ देखबै पतियो पत्नीमे प्रेम नहि रहैत छनि, किएक तऽ पत्नीके विचार अलग वा पतिके विचार अलग रहैत छनि। यहू तरहक पति पत्नीके अहाँ देखबै कि सदिखिनो आपसमे झगड़े करैत रहैत छथि। मान लियौ जँ अहाँ गरीब छी तऽ कोनो बात नहि, मुदा जँ अहाँके लग पिता परमेश्वरक प्रेम अछि ताहिमे घबराबैके कोनो बात नहि अछि। यह अछि पिता परमेश्वरक प्रेम, यह अछि हुनक आज्ञा, यह अछि हुनक नेहके एकटा विशेष भेंट अहाँके लेल आजुक दिन पिता परमेश्वर दऽ रहल छथिन। तहन आउ एहि अध्यायक एकटा पदक आरो पढ़ि लैत छी। अब आजुक अध्ययनक हिसाबे हमरा लोकनि एहि तरह रिबका इब्राहिमक पुत्र वधू बनि गेलीह और ओतऽसँ ओ हुनका घरमे आबि गेली। ई बात कतऽ अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ? 24 अध्यायके 67 पदमे एहि पदक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ खोलि कऽ पढ़ियौ, देखियौ पिता परमेश्वर कते विनम्रतासँ ओहिठाम एहि बातक हमरा सब गोटेके सिखा रहल छथिन। ओ कहै छथिन कि हम तऽ अहाँके पिता थिकहुँ हेँ, जँ अहाँ हमरासँ माँगब तऽ हम अहाँके देब, जँ अहाँ हमरासँ नहि माँगब तऽ हम अहाँके कोना कऽ दऽ देब। कोनो तरहे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वरक प्रेम कतेक महान, कतेक दयालुतासँ भरल अछि। अब तऽ हम अहाँसँ कहब कि प्रभुके प्रेमसँ अहाँ भरल रहू, पिता परमेश्वरक आज्ञामे चलैत रहू, जेनाकि इब्राहिमक दास ओतऽ अपन मालिकक आज्ञामे चललखिन। एहिठाम एहि बातक ई सांकेतिक अछि कि हमरा लोकनि जतऽ काज करै छी, जतऽ रहै छी, पिता परमेश्वरक दृष्टिमे हमरा लोकनि नीक रही वा अपन मालिकोके दृष्टिमे नीक रही। मुदा जँ मालिक नीक नहि छथि तऽ एहि बातक न्याय पिता परमेश्वर करताह, हमरा लोकनि न्याय करैवला नहि थिकहुँ हेँ। पवित्र पोथीमे बड स्पष्ट रूपे बतायल गेल छैक कि हम तऽ न्याय करैवला नहि थिकहुँ हेँ, किएक तऽ न्याय करैवला पिता परमेश्वर छथि। मान लियौ जँ न्याय करनाइ हमरा लोकनि शुरू कऽ देबै तऽ पिता परमेश्वरक काज के करतै? ई काज तऽ हुनक छनि, हमर काज अछि प्रार्थना करनाइ। जे काज भेटल अछि तकरा खूब विश्वासपूर्वक, ईमानदारीपूर्वक करनाइ। मुदा जँ हमरा लोकनि पिताक काज करनाइ आरम्भ कऽ देबै तऽ ई बात कोना हमरा सभक जिन्दगीमे भऽ सकैत अछि? देखियौ, ई बातक हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक जिन्दगीसँ सेहो सीख सकलहुँ हेँ। जहन प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेलनि तऽ अपन पिताके जे आज्ञा रहनि वएह टा ओ करैत रहथिन। किएक तऽ कहलखिन कि हमरा एहि दुआरे पठावले गेल अछि कि हम अपन पिताके आज्ञाके नीकसँ आ खूब विश्वासपूर्वक पालन करी। जतेक दिन पिता परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह देही धारणक कालमे संसारमे छलाह, ओ अपन पिताके आज्ञा मानैत रहथिन। ओ कहियो अपन पिताके आज्ञाके उल्लंघन नहि करलखिन। एहि तरहक स्वभाव हमरा लोकनिक होइक तऽ बड्ड नीक रहैक। यह बात आजुक अध्ययनमे हमरा लोकनि विशेष रूपे सिखलहुँ हेँ। अब तऽ हम सोचै छी जे आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब। काल्हि वा दोसर दिन जहन अहाँसँ भेंट होइत तहन अहाँसँ फेर कोनो ने कोनो बात पर अर्थात पिता परमेश्वरक जिन्दगीके ऊपर पवित्र पोथी बाइबिलसँ हमरा लोकनि सीखब। आजुक दिन हम सोचै छी जे एहिठाम कथा खत्म करी। आजुक बाइबिल अध्ययन कार्यक्रम एहिठाम हम समाप्त करि रहल छी। जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करै छथि। अब प्रभु यीशु मसीहके प्रेम, हुनक दया आ करुणा अहाँके जिन्दगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।